देखी तऽ असगरे फकरै छै, फेर जा कऽ सुति रहलै। केना कऽ हम की करबै? एको दा निकलै छै घरसँ? हँ कनिया, कनिया हे, नहि तऽ आँखि नहि ताकऽ दै छै। हँ, एक बेर उठा देलियै, फेर जा कऽ सुति रहल। बौआ के उठा दहन रम खेलना कऽ, कते सुततै? हँ, उठि कऽ गेलै तखने कोनो काम। बौआ उठल तखनी राम खेलन रे। ओने गेलै, बाँस दिशा शायद गेल हेतै। बाँस दिशा गेल? अखनिये 4 बजे चलि गेलै बाँस दिशा। हमरा नहि कहतै। अच्छा, आँखि मुँह धो, पाबनि के ओरिया के लाबै झप झप कऽ घर से निकालि दीदी के नहि कहलकै, खाली हमरा दीदी करै छै, गेलै ओना काम करै लए ओहो। नींद सुतबो ने। लऽ कऽ बेटी पुतोह देखै छियै पाबनि दिन चम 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 करैत रहै छै, आधा रातिए से बिन बिन 3 बजे बिन राति करैत चम रहै छै। चम कर देलक। 5 बजे करते तऽ 3 बजे करबी करते। कते कानहु खसै छै पर पाबनि नाम नाम। हैं रौ, सब कोनो बेजा कहै छै। बौआ रे, रे राम खेलन हे रे। की भेलो? ए, कते नींद में छी? चल ने, पाबनि करै छियै, उठना रे। नहीं सुता देवी तोरा के। उठ उठ उठ, बड़ा हो, निकल। वो तो आला के लिए तो दलान में आबि के सुतल। सुने, हम उठबो। उठ ना, उठ ना, पाबनि करै छियै, धिये पुते लए नहि करबै रे? बेटे लए ने पाबनि होइ छै, बेटे बेटीके ई पाबनि छियै। हैं, जितिया पाबनि बड़ भारी होइ छै, से ने बुझै छी? आधा राते से डमा डिग्री उठेना छै अंगना में। सब एठिन होइ छै, आधा रातिए से 2 बजे राति से डामा डिगरी उठै छै। हम कथी करबो ओहिमे? चल ने, हमरा फूल पान लाबिह, की कहै छै, झिंगा पत्ता तोड़ि कऽ लाबि दिह एक रत्ती। देखी कते देह नोचै छै। कुर्रा कर, मुँह कान धो। बाप रे, देह टूटै छै। हैं, तोरो आरके छै ने माय, पाबनि करै छी, आना के पाबनि लग केलक लोक भोर भिनसर एना गरू लगैत रहै छै उठे। उठ उठ, ए उठ, बाहर आ, उठ, निकल, चल चल, झिंगा पत्ता तोड़ के लाबिह, उठ। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते। ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी, सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए दियौ। माय, लौत ने फूल तोड़ि देलियै तऽ नहि भेलै ओरिया? हँ, ओरिया छै। चौका के एगो एने राखने छथिन आ ई कहलो ठुनकै छै। एकरा जे उठा देलियै, कहलियै ओरिया के लाबऽ। देख देख, चौका पर लात पड़तै, हे भगवान। आँखि तऽ ताकै ने दै छै, दुनू प्राणी के आँखि नहि ताकऽ दै छै। केना कऽ की करबै? आबो तऽ माय। हैं? केना कऽ पर पाबनि करता, दिन गुजर कर जेतै, थाहे ने भेटै छै। माय, जतऽ बूढ़ हेबै तऽ अपने चौका ठीक कर लो फेरसँ। ठीके छै, रह दऽ, चौंगेरी रखलक की। आ एकटा के झिंगा पता ले पठेलखिन। हँ, बौआ के पठेना छै, राम खेलन के झिंगा ल पता ल फूलो। कहलियै नाना या। मैं आगे। हँ। हले। एली, धोइयो के लाबि दियै एक रत्ती तऽ नहि हेतियै? मैं आगे। हँ। भैया ले आ भेलो ने, हर हर चुबै छौ। एलै एलो, देखै छी झुरि झुरि खसै छै। ऑक्सीजन लए कऽ आबू तऽ ने। अच्छा, लए कऽ आबै छी। हम तऽ आब सुतल जाइ। रो, ओना किया हमरा जीवन उड़बै छी पाबनि? ये भैया मन के स्थिर नहि कए कऽ उठैया। बैठ ने। राम खेलन भैया के उठाउ ने। भैया गो। अगरबत्ती। नहीं छौ घर में, चप्पल नहीं छौ टोटिया। लाइट रो ये ये घरे में छै। हम सुतल नहीं छै चप्पल। ये हम सुतल जाइ छी, हमरा उठा दे आपके। चलो, हमहूँ जाइ छी सुते। ई पागल छी, 10 मिनट रुकू ने अहाँ सब। बुढ़िया जाबा हेबे करते पावन ताबा मलारे करे मन रहे। हैया भए गेलै, हे हे, अगरबत्ती लगबऽ फटाक सिना। हे, ओकरो उठा ने दऽ बौओ। नहीं छौ घर में के। नहि छौ? ई तऽ ओहिने भागल कतऽ जेतै, घरे में। भैया गो। आबै छियै रे, कते हल्ला करै छी रे? तोरे नहि जे छै से भैंस जकाँ नींद छै हमरा। एते सुतते मनुष्य? 3 बजे राति के उठै छियै हम, 4 बजे टहले। भैया। कथी छियै रे एते रे? तोरा नहि भैंस के नींद छै हमरा, आँय? सुन माय, फूल जरौन पहिले। दे केना भसिया छै, दे केना भसिया। दुनू छी तेहने दुनू। 7 बजे जाबे केबाड़ ने ढकढका बजे ता नहि उठै छी। तोरो पाबनि नहि बुझै छी तोरो आरके। तंग कए देने छै उठबैत उठबैत। की कहबो, पाबनि तेहने छियै ने जे आब की करबै, उठबऽ तऽ पड़तै ने। नहि नहि, ठीके बात छै। आँखि नहि खुगै छै। तू की करै छै? तू कथी लए चढ़बै छ? तऽ हम नहि चढ़ाबै तऽ हमरा कथी लए राति उठा देलकै बेकार में? बड़ दुली नहि तन क्या ने गेलियै। उठा देलियै, इएह देखै सुनै लए। देखै छै बेटी पुतोह, बेटा धिया पुता, तब ने सिखतै जे केना केना हमर माय करै छै। दिमाग नहि है माय ये। फास में कर न माय गे। चप चप करै छियै रे। झुक झुक कह हमरा अहीं लग जेतो तऽ जल ले ले अहियो लगै छौ। ए अथी भात करे के जा ले ले। चावल सुतै छौ गे। ये ये उठ के बैठ जा। ओहि जनम में कुंभकर्ण रही। उठ के बैठ, उठाड़ दे अपने। केना कऽ की करबो हम? नीक से गोर उड़ लागते से नहीं। हे जितमान बाबा, हमरा बेटा के ओंघी छोड़ा दह। दुनिया के नींद तोरे ढुकि जागले गेल रहबै छौ। तब हम दिनो राइतो। ओंघी छोड़ा दह जे जागले परसादियो रह। खेतऽ। क्या ने गेलियै कतऽ से ते बोरी ने नींद आयल छै। माइये भऽ गेलै ने। हँ, भए गेलै। ले कान अथी में करू। कथी ने टूटी काटे छै। तखन जन ओंघी से झुक झुक खसै छै। आब कथी करथिन? ना केराला। बे केराला तऽ पूजो हेतै तब की केराला। जय हे जितमान। बाप जनम नहि खेने छी केरा कहियो। कहिया से नहि बाल केलकै बच्चा पूजा। के देखो धन। भेलो गे। जय हे जितमान बाबा, सुखी समफी राखिह बाल बच्चा के, धिया पुता के, धन पुत के, शेर समांग दिह, हमरो दिह, सबके दिह। जय हे जितमान बाबा, गोर लगै छै, कष्ट दूर करिह, पार लगाबिह, सबके गोर लगै छै। माय देखू केना केना करै छै। छलको ने खेबा। रह न रे जलधार और कर रे दे रे गोर जितिया लग। पाबनि के तू मतलब नहि बुझै छी रे। उसरंगू ने मतलब माय। बुझै। नहि गोर लगतै तब ने उसरंगबै। गे गे ओए सूरदास के कहि ने, सूरदास के। गौ नीन, गौ नीन, गौ झुक झुक खसै छै, गोर लग। माय ये हम कहै छै मुँह थवार दो दही में। उठि कऽ सब गोर गोर लगै। भगवान अरे लग ने, उठि करे तहूँ लग। एहि साइड से कुंभकर्ण से आबै, एहि साइड से। कोनो से लगै छै तऽ नहि होइ छै। जाओ जितमान बाबा। नींद दिह बेसी क्या कहि सक। आब कते नींद देतै? ओते तऽ काफी छै। जलधार केना रहि गया? नहि करै छै, गोर लग ने, ले लग जे तहूँ दुनू गोर। लगलियै अहाँ गोड़? हम लगलियै। कखनी उठाते? लप कप लप लप जी करै छै, लुक लुक करै छै। एहन अथी पाबन नहि छै आ तब अरे गो बाप बेलन वाला गोर नहि लगली। देबो अखनी गो। बाप जनम खाना छी। ए ए केरा देखने छी ने कहियो? कथी ले उठेली अखनी? यौ अहाँ ई पाबन सब मामूली बुझै छियै? हैं क्या ले छै रख रे। पागल नहीं करैत रही। माछिए बैठे छौ ना। बैठा दिअ, सरगो दियौ ने, हमरा पित्त चोट लहरै। लगा के दैयौ। चोटे लगा के मारि देलकै। तऽ कथी करतै? प्रेम करके मारू भऽ गेल। रह ने। रुक। कल केने भए गेलै? चील सियाही के नहि देतै, अहाँके दए देत। पहिले माय दूटा पता दियौ ने चील सियाही के। हाँ, दुईटा ला, हम दे आबै छु। दियौ, दए दे। नहि, हमरा ला, हम दे आबै छी। ए तेरी के, तोरा नहि हेतौ। खा खा ने ले ई सब। बुझबे न करै छी, हम दे आबै छियै। लाबो एकटा पता आरो दो। तऽ तोरी के नहि। दिमाग नहि है एकरा सबके लेकिन। ककरो दिमाग नहि छै, साफे नहि छै दिमाग में बुद्धि। दूटा नहि और ला छौ। हमरो। हाँ, दे आबियो हे। हमहूँ दे आबै छी। अरे एकेटा। तू नहि दे आबी, तू खा ले। एकटा और ला। बाप जनम खाना नहि छी कहियो। ओ वाला। सबके दए देलकै, लोक के देबे नहि। एगो सब के दै छी। एहिमे दही कनिए छै, हम नहि लेबै। ए, घर में खैह लए कऽ दही चूड़ा सानि कऽ जा, नहि तऽ प्रसादी। हमरा अखनी दे, एहिमे कते नहि लेबै। दे एहिमे दही कहाँ कहाँ छै? दुनू प्राणी। मुंह कथी ला भारी लगे जो दही गंगू की ओमे दही जाय है खाय है जो ना जो चढ़ा दियो ना जो। आब नहि देता। तू नहि गेली चढ़बै ले? भौजी गेलो तऽ सब बाबू चढ़ेबे करबा। ए हाँ, भौजी गेलो चढ़बै ले। माय के ठगली। हमरा दही दे एहिमे। घरो में दाना छै मटकुला में। दही देबो चल। ओएह में लए खा लियो एक पचरी। बाप रे बाप, देखी कहै छी लोगो देखते की कहते। दही ने माय के। दही नहि नहि छै। छै अखनी करे छै। नहि छै दही। ले, चल चल जा घर। ई ने खसले ओने राति के बिराति। ये कुछो येलो ने घर में के। फटफट खा। ओते दे देली, हमहूँ खेबो वही में। हाँ, अपन खाउ ने। हम टुकड़े पूरा खेबा। वो तऽ दही लऽ लू माय से। माइये, बौआ के दही। जो ना जो हमरा लग सुट के गेलियै अहाँ अपना खेलियै तखनी तऽ देलियै, हम मांगैत रहियै तऽ देबे ने केलकै। अपना संयोग नहि चिन्है केना छियै। केना करै जाइ छै? अहाँ बहू के चिन्है छियै? माय, खाउ ने, काल्हि सहतै ने फेरो। हँ, की हेतै तऽ? ए देखियौ तऽ कान में से कथी बहरेलै। नहि, हम देखै छियै। अरे लेबही रे? नहि। बाहर आबै छै। हैं? नहि कुछो। ए लेबही? खाउ तऽ नहि। अरे तोरो के लेबही? नहि, हम सब नहि। ले, खाइ छियै हम। ये गाँव में भैया बैठ कऽ खायब। ओकरा संग छै, ओकरा सँ खा दहन, ओहिमे की हेतै? कहलियै नहि, हम नहि खा देबै, अपना थारीमे खा देतै ने, मुँह ने धोइ के उठलै तऽ। की भए गेलै? देखी। नहि, हम दही लेबै यौ। हाली आ जो। ए काल्हि किन पौड़ दै छै तू छाछी आरो। खा लेलियै ढेकरे छी। के ढकरे है? तू ही ढकरे था। ढकरा ढकरी करबो त हम फेंक देबो। के लड़ना करै छै? दुइये तीनिये टा धिया पुता हमरा तंग कए देने छै यौ, आँय? दहिए टा ओल ओल खाइ छौ, चूड़ा ओहिना छौ। अपना के क्या खाली बात से कथी छियै? हे, लोक सर्दी कहै लागि के जायत। से अपना सेटा देख कीन कऽ दए दैयै सबके, खा लेतौ, भए गेलौ। गे माँ, सेटा केरा कीन के दए दे, दर्जन दर्जन ठुसि लेतौ राक्षस बा। हे, जाओ वहाँ, जाओ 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 ना। अरे जो बौआ, उठि कऽ जो, खा ले। सौतीन दे हमर ई, सौतीन देबै जहन हमर लोक सब से ढोल दै हम दही के डिब्बे दऽ कऽ खा लेब। खाइतो पीतो छेबे नहि गेलै, लेलियै पानिए टा छै दही मे। खा दियौ। खाइतो पीतो गड़गड़ कए दै छै, सुख चैन से नहि खा दै छै पाबनिो दिन। नमस्कार, हम राम खेलन। हमर वीडियो खूब बढ़िया से देखब, लाइक शेयर सब्सक्राइब सेहो करब जी। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।